निकलली कि जा रहल छी बाजार। हमर घरवाला ना हमरा मार्केटिंग करबेथिन, ऊपर से सिनेमा देखेथिन, बर्गर खिएथिन, पिज्जा खिएथिन, लेकिन बज्जर खसो गाड़ी में का तेल खत्म हो गेलै, रोड पर बौआ रहल है हमरा। तो डार्लिंग, इसमें मेरा क्या गलती है बताओ? अच्छा। तेल खत्म हो गया तो मैं क्या कर सकता हूँ? सारा का सारा गलती यहाँ के है। अहाँ के पहले चेक करे के चाही ना, जब घर वाली के लग जाय छै त लोग पहले गाड़ी में तेल चेक कर ले छै है कि नहीं है, आय कि कहीं जाके धक्का नहीं मारे पड़े। अरे यार, हमरा अरे बहुत डार्लिंग, टेंशन मत लो, यहीं पे पास में चौक है, वहाँ पे मैं जाता हूँ, तेल लेके आता हूँ। यहाँ पे मैं, हाँ, यहीं पे चौक है ना। अरे तो हम फिर हम मत अकेले की करवाए? अरे गाड़ी के पास रहो ना डार्लिंग, टेंशन हे काहे लेती हो? भगवान। काहे घबराती हो? कौन दुर्मतिया लागल हमरा जे माँ के कह देलो, तनको हमर ख्याल नहीं यहाँ के। बहुत ख्याल है डार्लिंग, बहुत ख्याल है। हाँ, चुप रहो, हाँ, झूठो के ख्याल है, ख्याल है, ख्याल है। अरे हाँ? तुम्हारे लिए तो जा रहा हूँ ना मार्केट, इसमें तेल खत्म हो गया तो मैं क्या कर सकता हूँ बताओ? 100 दिन काला पे एक दिन लक एलो हन कि चलू मार्केटिंग कराबै छी और वो हमें तेल खत्म भऽ गेल। कते दूर से पैदल हम आ रहल छी, से पैदल कते दूर से चलते आ रहल छी। ठीक है, ठीक है, आप जो है गुस्सा अहाँ नहीं करू, हम जाइ छी तुरंत लऽ के आ तुरंत अबै छी। पक्का? पक्का। जल्दी- प्रॉमिस। जल्दी आबि जेबै ना? हाँ। ठीक छै, मते इंतजार करै छी ठीक है। अहाँके। डार्लिंग, किसी से जो है ना बातचीत मत करना, बस यहीं पे रहना। अगर कोई बोलेगा ना तो मुझे तुरंत फोन करना। ठीक है। हाँ। ठीक। है, मैं अभी तुरंत लेके आ रहा अच्छा जाओ। हम अपने तऽ गेलखिन पेट्रोल लाबे, आँय, आब एतऽ बैठ बैठ कऽ अकेले हम की करू, गीत गाउ? हम गेलखिन, कखन एथिन नहि एथिन से नहि जान। कह गए जादो जी संतो, आ बहु बिना केकरो ने बनतो। एक तऽ हमर बियाह शादी नहि होइ छल आ कोना कोना कऽ कऽ बियाह भेल। देखक 2 साल रसलै बसलै आ तकर बाद छोड़ि के कनिया चलि गेल। आँय, एतऽ तक कि तलाको भऽ गेल। आब की करू, अकेला पेट छी, कमाइ छी, खटाइ छी, हैया कोनाहितो के जिंदगी काटि रहल छी। की करू? आँय, कहै नहि छै बहु नहि धी आ पेट लऽ के छी से वाला पैर। आँय, ला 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 ला। हमर बहिन का घर वाला हाँ देखते तो बजा देते। अरे बा, ई जनाना तऽ लगलै हमरे कनिया जकाँ, कहीं हमरे कनिया तऽ नहि छै? आँय, ओना तऽ तलाक भऽ गेल है, लेकिन केना हम टोकिए? तैयो देखै छियै एक बेर बाजि कऽ। हे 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 हे, सुनू सुनू सुनू, घोघ किया तानि लेलहुँ? आँय? अरे, की बात छै? घोघ किया तानि लेलहुँ? मुँह घारू, अहाँके पहचानि गेलहुँ। अरे, के छी अपने? हम किया मुंह घर? वहाँ के कोन काम या नहीं काम है, जतऽ काम ओतऽ जानो, हमरा से कोन मतलब है यहाँ के? आ देखियौ, कोन मतलब छै? अरे, जे मतलब छै, कनि मुँह घारबै तकर बादे बतेबै ने। हमर मुंह में की लगल छै जे मुंह घर के देखा दू? देखियौ, भले रिश्ता अलग भऽ गेलै, लेकिन रास्ता तऽ एके छै ने। आँय? कुछो रास्ता एक नहीं छै, कुछो नहीं छै रास्ता एक, बुझलियै ना? ताहि दुआरे हमरा बजाओ नहि, चुपचाप हमर रास्ता धऽ कऽ जाओ। देखियौ, अरे बात अहाँके समझलहुँ, लेकिन एना नहि करैके चाही। अहाँ जे हमरा छोड़ि कऽ आ चलि गेलहुँ आ तलाको एतऽ तक कि लऽ लेलहुँ। आँय, लेकिन देखियौ, रिश्ता अलग भऽ जाइ छै, लेकिन रास्ता कखनो अलग नहि होइ छै। हमर कखनो कखनो अहाँ से हम मिल सकै छी, हमरा अहाँ से मिल सकै छी। हमरा अहाँ से मिले के कोनो जरूरत नहीं है, कियाकि अहाँ के पता होय के चाही, हम शादी कर लेली दोसर। हाँ, अहाँ से तलाक भेला के बाद हम दोसर शादी कर लेली। अरे और हम ओहि पति के साथे खुश छी, ताहि दुआरे अहाँ के कोनो जरूरत नहीं छै। देखियौ, शादी कऽ लेलियै ओहि लए हमरा कोनो एतराज नहि यऽ, लेकिन बातो विचार से चलि गेलियै। आँय? हम बातें करके की करू, की करू बातें करके अहाँ से? और की हम बतियाऊ अहाँ से? हाँ, जे भी छलै पहिले छलै, पहिले के बात सारा हम बिसरि गेली। एते जल्दी बिसरि गेलियै यहाँ? तो देखो, अब तो लोग सब आबै जाइ छै, देखते सुनते की कहते। हमरा पीछे नहीं आओ अहाँ, हमरा से दूर हट कर रहू। आ देखियौ, केना यहाँ हमरा बिसरि गेलियै? आँय, अरे याद करू उ दिन, 2 साल पहिले हमरा साथे कते हंसी खुशी रहै छलियै। आँय, अब अहाँ दोसर शादी कऽ लेलियै हमरा छोड़ि के, ताहिके मतलब कि बातो सब बिसरि गेलियै? हाँ, हम सारा चीज बिसरि कऽ अपन जिंदगी में आगे बढ़ि गेल छी, आगे। हे गे, सालो नहीं लगलो भुला गेले गे सतबरती सनम, आ वादा कसम सब भुला गेले गे सतबरती सनम। देखू, कथी लए आब, कथी लए नाराज छी अहाँ? आँय, हम बुझै छियै अहाँके हमरा पर नहि ओहन ऐशो आराम मिलै छलै, हम बुझै छी, लेकिन आब की करबै? आब जे होइके छलै होनी के टारि सकै छियै? नहि हम टारि सकै छी, नहि अहाँ टारि सकै छी। आँय, कहलहुँ, हमर याद आबैए अहाँके? ना, कनियो नहीं। देखियौ, अहाँके अखनितो तक याद हमरा आबिते रहैया, हर हमेशा सतबैत रहैया अहाँके याद। हमर याद जे अबे है किया? अहाँके कनिया कुछ कहै नहीं या हमर याद अबे तो? देखियौ, अहाँ नहि बियाह कऽ लेलियै, लेकिन हम अखन तक बियाहो नहि केलहुँ। अहाँके यादमे हम जी रहल छी कहुना कऽ कऽ। यानी कि अहाँ शादी दोसर नहीं केलियै? नहि, हम शादी दोसर नहि केलहुँ। ओहो, ठीके छै। केना है हाल समाचार तऽ? हाल समाचार तऽ ठीके छै। कहलियै कि मोबाइल नंबर अहाँ अपन दऽ सकै छियै? कखनो कखनो के बात विचार भऽ जेतै तऽ ठीक रहतै। लो मोबाइल नंबर डायल कर दै छी। अलिया अलिया, नंबर डायल कऽ दियौ अहाँ। डरो लगे, हमर घर वाला अगर आबि जेथिन फिर देखते तऽ फिर। अरे, डराय के कोनो बात नहीं छै। गाड़ी यहाँ लग में के नंबर या हमर पर्स गाड़िए पर में है। बुझी। अतः ना गाड़ी लग में। हाँ तो चलू ना। हाँ, हमरे नंबर है, फोन ख्याल करब। और हाँ, एक बार में फोन जने उठाब तो दोबारा फोन करे के कोशिश नहीं करब। के तऽ ठीक छै, अहाँ एक बार में नहीं उठेबै तऽ हम दोबारा हम फोन करब कखनो, आ नहीं हम फोन कऽ पायब तऽ अहाँ जरूर ओने से रिसीव कऽ लेब। हाँ, हम कॉल बैक कर देब। हाँ हाँ। ठीक छै, ठीक छै, लेकिन खुश रहै छियै ई घरवाला पर? हाँ, छियै। हाँ, देखियौ, पेट्रोल लऽ के आबि गेल। आ ई के छै? ई, अरे ई मतलब एहि रास्ता से गुजरे छलखिन हन ना, तऽ हम ही रोक देलियै हन। कहलियै कि हमर घर वाला एन्ने गेलखिन हन, कनी जाकऽ अगर देखबै तऽ पठा देब हमर घर अरे, वाला अहाँ के। के समझा के गेल छलियै कि अनजान व्यक्ति से नहीं बात करे के। अच्छा। आ वो मर्द पुरुष से अहाँ केना बात करऽ लगली, केना बात अरे, करऽ लगली? कोई नहीं, बस ऐसे ही। पेट्रोल मिलल? पेट्रोल मिलले ना? अच्छा, गाड़ी में धरू। के छै के? अरे, तोरा तो कम से कम समझबाक चाही ना कि अकेला लेडीज देख के जैसे तू खराब हो गेली। अरे यार, चोट्टा कहीं का। साला केना अकेला ठठिया लेडीज देलक देख हमरा करके। से नहि जानि। हाँ, बुझक तऽ रे साला, तू आइ एकरा साथे ऐश मौज करै छै? हाँ, आ 2 साल पहिले हम ऐश मौज करै छलियै, आ तू हमरा ठठिया देले हमरा। कोई बात नहीं। कौन था वो लड़का? अरे, कहलो तो यहाँ के, बस उ जाइ छलखिन रास्ता दुआरे, ताहि दुआरे हम टोक देलियै। हम यहाँ कहलियै, हमर घर वाला के देखब ना तो कनी पठा दे। अरे, तुमको बार बार समझाते हैं कि अनजान व्यक्ति से बात मत किया करो, फिर भी तुम जो है सो अनजान व्यक्ति से बात करने लगती हो। बुरा लगता है मुझे। अहाँ हमरा पर शक करै छियै? अरे देखो, शक की बात नहीं है। नहीं नहीं, शक करै छियै। मैं चाहता हूँ कि किसी आदमी का नजर तुम पे ना पड़े। अच्छा, ठीक है बाबा, पहले से लेट भऽ गेल छै, चलू जल्दी से वापस आयब। हमर दियादनी कखनो गेलै मार्केट, कहलकै ये दीदी, हम जल्दिए चलि आयब, से अखन तक नहि अलै। पता नहि कहाँ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि। ताले हम बर्तन बासन मीज लेलियै, आब अगना घर बाहरै छियै, आ ओ अभी तक नहि महारानी एलखिन हँ। पता नहि कतऽ छै या नहि छै। आबि गेलियै? हाँ दीदी, आबि गेलियै। आ हम तऽ कहै छलियै आइ अहाँ पूरा मार्केट कहिए कऽ अबो। दूर जाथुन, की कहै छथिन, जाइते घरिया गाड़ी में तेले खत्म भऽ गेल छलै। तेल खत्म भऽ गेलै? हाँ, ओहि के कारण देर न भऽ गेलै। ओहि से तऽ हम कहै छी, अहाँ सब घूमे फिरे जाइ छी तऽ एक बार मोटरसाइकिल चेक कऽ लिअ, तेल है कि नहि। हमरा नहि कहथुन, अपन दुलरवा दियोर के कहथुन ग। आइये, अहाँ तेल नहि देखने छलियै है गाड़ी में कि नहि है? तेल जे देखने रहती तो तेल खत्म होता है कि डाल देने रहती है। अच्छा हो। दीदी, हाँ। देखो ना, साड़ी लेलियै एगो। साड़ी लेलियै? एगो हिनका ला, एगो अपना ले। हमरा ला किया ले लेली? हमरा तऽ होय साड़ी, कई गो साड़ी छै। केहन बात करै छी अरे, भाभी? फिर भी- लऽ लेल के तऽ आब जैसे रखू ना। अब अपने कहथुन तऽ हम अपना ला लेतियै, हिनका ला नहि लेतियै तऽ केहन होइतै कि हमर छोटकी हमरा ला साड़ी नहि आनि देलक। ओइसन बात नहीं छै। ऐसे हमर दियादनी तो सुंदर है, चांद के परी, तो साड़ी लेके की हेतै? देखथुन तऽ, कोन साड़ी हिनका नीक लगै छनि, ई वाला की हैया ई वाला? देखथुन। अरे, अहाँके जे पसंद या उ राखि लिअ, किया तऽ अहाँ कनिया मनिया छी, घर में पहिरबै ओढ़बै तऽ नीक लगतै। अच्छा सुनू। आ जे हमरा देबे के मन। हम आबै छी फेर कनि चौक पर से। अच्छा, ठीक है, जाओ ना, अहाँके तऽ पूरा दिन घूमिए के आ रहे। सवेरे सकाल चलि आयब चौपर से, दिन जमाना खराब छै। ठीक छै भाभी, ठीक छै, तुरंत आबि जेबै। दुनू साड़ी के ब्लाउज एके जगह सिया लेबन, ठीक है? कोई बात नहीं छै, अहें सिया लेब अपना पसंद। अहाँके पसंद हमरो नीक लगैत रहैया। दुनू ब्लाउज में डिजाइनो एके रंग के लऽ लेब। आ किछु खेलिए पिलिए कि नहि बाजार में? हाँ, खाइ पिए के तऽ खेलिए हन पानी पूरी। अब थक गेल छी कनि, हम जाइ छी, आराम कर लै छी। कोई बात नहीं, हम जाइ छी, जब तक चाय बना लै छी के। ठीक छै, ई जात हम चाय बनबै, हम जाइ छी आराम करे। ठीक छै बाबूजी। की भेल कनिया? कहलियन कि कते दिन एना कुमार बार छोटका बौआ के रखथिन आय? एक तऽ पहिलका शादी भेल ओ कनिया तऽ छोड़ि कऽ ओकरा चलिए गेल। आब बतबथिन कि आब जे छै कते दिन घर नहि बसेथिन, कते दिन हम ओकरा खाना पीना बना सोना कऽ देबै? आँय, खाने पीने के बात नहि ने छै, मानै छियै हम खाना पीना बना कऽ दऽ देबै। आँय, आ ओ जीवन अहिना अकेला तऽ नहि बितेथिन। आँय, ताहि दुआरे कहै छनि जे किछो तऽ कम से कम हुनका बारे में सोचथिन। की कहू कनिया, हम अपना भरि तऽ बड़ प्रयास करै छियै, हमर बेटिए नहि तैयार होइ छै। वएह ने कहै छियन कि बौआ के जे छै दोसर कोनो आर एकटा नीक लड़की खोजथिन आ घर फेर से बसा दीथिन। हम तऽ चाहबे करै छियै, कए बेर पुछबो केलियै, बेटा कऽ ले ने, ओ आब छू ओकरा बिसर, आब तू की ओकर याद तू करै छै? जानै छथिन भर टोला पड़ोसा के जे छै, जते हम जे बाहर निकलै छियै, जते जे लोक सब मिलैया जते से सब आदमी हमरा की कहैत रहैया कि जे इएह मौगी घर नहि अपना देवर के बसे देलकै हन, इएह मौगी नहि बसे देलखिन, बुझलखिन? आइ आइ तक जते दिन बेचारी रहलै कहियो हमरा से मुँहो बज्जी भेलै? आँय? नहि नहि नहि, से तऽ नहि भेल, नहि। बढ़िया मिलान छै, नहि छलै से। आ चलि जे गेलै, आब साल दू साल भऽ गेलै, आँय, आ एखन तक जे छै घर नहि बसल। लोक के की छै, तरह तरह के बोली बोले छै, बुझलखिन? बोलनाहार के के रहतै से कहू। तें दुआरे ने कहलियनि कि बौआ के जे छै कतौ घर बसा दिथिन, आब कते दिन एना अकेले रहतै। बाबू भौजी। हाँ बौआ, कहलिया खाद आनि के आबे, बथानी में राखि देलिया। बथानी में राखि हाँ। देली ने? कथी सब लेली? पोटास लऽ लेलिया आ डीएपी लऽ लेलिया। चल बढ़िया। ठीक है ना? हाँ, बढ़िया के लेली। एक बोरी आनि के आ राखि देलिया हन, अपन जाके गाँव में छीट दिया। अच्छा, छीट देबी, छीट हाँ। देबी हो। हैया बौआ, बौआ। हाँ भौजी, की कहै कहली छी? एम्हर सुन। की की कहै छी? कहली कि कते दिन अहाँ अहिना अकेले रहबै? आँय, कते दिन अकेले जिंदगी बितेबै यौ बौआ? मानै छियै कि हम घरमे छी, बड़ भौजाइ छी, तऽ खाना पीना बना कऽ अहाँके हम दै छी। आँय, लेकिन आरो तऽ आगेके बारेमे अहाँके सोचबाक चाही यौ। कते दिन एना अकेले अहाँ बेठुल्ला जा कऽ बौएबै? भौजी, अहाँ सबके कहैके मतलब की है से पहिले कहू। हमर कहैके मतलब कि आब तऽ जे छै 2 साल भऽ गेल अहाँके, आँय, आ ओ कनिया अहाँके छोड़ि कऽ चलि गेल, तऽ यहाँ तऽ कमसँ कम जहन ओ दोसर विवाह कऽ लेलकै, अपन घर बसा लेलकै, तऽ यहाँ तऽ कमसँ कम शादी विवाह कऽ कऽ घर बसायब, आँय? भौजी, हमरा नसीबे में कनिया हमरा नहि धारने आयल तऽ हम की कऽ सकै छी? देखबे केलियै, ओना कऽ कऽ राजि माजि के बियाह कऽ कऽ आनलहुँ, 2 साल केहन चिकन रहलै, रसले बसले, आँय, आ छोट छोट बात खातिर देखलियै रे बौआ, घर छोड़ि के चलि गेलै, रे हमरा बौआ, छोड़ि के चलि गेलै। भौजी तऽ सहिए कहै छौ ने। की सही कहै? कते दिन कहै अथी छियै। करबी? हे, सौंसे टोला पड़ोसा के मौगी सब नीक बड़ रहतौ। बड़ा तरह तरह के ताना मारे छै बौआ। की कहे, भौजाइये बड़की नहि घर बसे दै है देवर के, देवर की? कमा नहि, कमा भौजी के के दै बात है आ नहि। भौजाइये तू जा। सबटा रखै ठीक छै, हम छै। जाइ छियौ, जा। बुझलियै? तऽ हमरा बड़ अथी होइया बुझली, सबके ताना भौजी। सुनै छी। कहलहुँ कि आँय, आइ मिलल छलै अपने। मिलल छलै? हाँ। के मिलल छलै यौ? उएह हमर कनिया। कनिया? हाँ, भेंट भेल छलै, आबै छलियै ने तब रस्ते पर छलै ठड़ा, तब बतियेलियै उतियेलियै। यौ, जे कनिया यहाँ के छोड़ के चल गेल सेहा कनिया मिलल छै? हाँ। आ ये ओकरे से यहाँ बतियेलियै? हाँ ये। बुझियौ आयो, कते झगड़ा लड़ाई कऽ कऽ, आँय, अहाँ से कते जे छै ड्रामा कऽ कऽ आइ घर छोड़ के चलि गेलै, आ तैयो जे छै फेर अहाँ ओकरा से जाके बतियेलियै? हँ भौजी, बतियेबो केलियै आ हम अपनो नंबर दऽ देलियै ओकरा, आ ओकरो नंबर हम अपना पास लऽ लेलियै। बुझियौ। हाँ, हम बात करबै, हम धरा दै छी। हम नहि बात धरा करबै, हम की कहबै हे, यौ? धरा दै छी। जहन हमर घरे छोड़ के चलि गेल तऽ हम की कहियै ओकरा? आँय, रिंग कहू, जाइ, आइ अहाँके रिंग जाइ, प्यार कनि बात- उबरल हन ओकरा कनि- लिए। कनि बात कऽ लिअ, बात कऽ लिअ, अब बात कऽ लिअ। अच्छा, कनि- ठीक छै, रिंग जाइ। लाउ। देखी देखी देखी, उठेलकै। हाँ, हेलो। हाँ हेलो, के बाजै छियै? हम बाजै छी दियादनी, चिन्हलियै? दियादनी नहि चिन्हलहुँ। अरे हम चुनापुर से बाजै छी, दरभंगा वाली। अच्छा, दरभंगा वाली दीदी, गोर लागै छियन। आ खुश रहू। केना चिन्हबै अहाँ? तऽ छोड़ि कऽ एतऽ से चलि गेलियै, आँय, तऽ अपना दुल्हो के छोड़ि देलियै आ हमरो सबके भूलि गेलियै, तऽ केना चिन्हबै अहाँ? आब की करिए, बाते कुछ एहन भऽ गेलै कि छोड़ऽ पड़लै। वैसे भी एहिमे सिर्फ हमरे गलती नहि छै, हिनकर दियोरो के छै, हिनको सबके छै। आँय, छोड़ला के बाद हम 2 साल तक इंतजार के लिए कि हमरा लिए आबैथिन तब अयथिन, आबैथिन तब अयथिन, लेकिन कोनो खोजे पुछार रहे, कोई ना खोज पुछार केला। देखियौ कनिया, अरे उम्हर जे छै अहाँ तामसपीत पर चलि गेलियै, एम्हर इहो बौआ अहाँके इंतजार करैत रहि गेलै कि उ लौट कऽ कहिया एतै, कहिया एतै, लेकिन अहाँ एलियै नहि आ अहाँ जे छै दोसर विवाह कऽ लेलियै। कोना ने करू, जिंदगी जिए के खातिर कोई तो रास्ता चाही ना, से हमरा ढूंढ पड़ले। मजबूरन जाकर हम शादी के लिए, खुशी से ने। और पता छै दियादनी कोना कोना के रहै छी, तऽ ओ तऽ हमही जानै छी। अहाँके की लगैया कि हुनका छोड़ि कऽ हम खुश छियै? अरे नहि, खुश नहि छलियै दियादनी, लेकिन की करू। छोटकी। हाँ। केकरा कोइ छी दियादनी आ गोर लागै राखै छियै? छियनि, बादमे बात करै छी। हाँ, कथी? के छै फोन पर? फोन पे? अरे ओ दियादनी, अरे हमर नैहर के। नैहर के? हाँ, आ नैहर में एक कोई है जेकरा सब गोटे कहै है दियादनी है दियादनी। हाँ, ओकर नामे दियादनी छै। ओ। हाँ। हम कहली दियादनी केकरा कोइ छी, केकरा गोर लागै छै। चुप रहो, ज्यादा दिमाग नहीं लगाबथुन। लाबो, चाय छानि दै छियन। बुझ। की कहलक भौजी, की कहलक? अरे की कहत, फोन हैया काटि देलक। फोन काटि देलकै? हाँ। बुझियौ, की सब कहै छल? बतियाइते छलियै बात सब, वही बीचमे जे छै काटि देलकै। हम तऽ कहै छी कि ओकर लाइ लपड़ी छोड़ू, ओ जेना घर बसा लेलकै तहिना हम कहै छी कि अहूँ बसा लिअ। झुट्ठे ला अहाँ जे छै ओकरा लए परेशान रहै छी। केना नहि रहियै परेशान भौजी, केना नहि रहियै? अरे शादी कऽ कऽ ओकरा साथे 2 साल रहलियै आ एते जल्दी केना हम बिसरि जइयै ओकरा? कहलहुँ भौजी। हाँ। कहलहुँ, घरमे पिलास छै? हाँ। लाबू तऽ, लाबू जल्दी सब। लिअ, फोन लिअ। लाउ। लाउ। लिअ पिलास, की करबै? पिलास की करबै? हाँ। तार जोड़ने आबै छी। बुझियौ, तार जरले छै, बॉल बरिए रहले, तऽ ई कोन तार जोड़े ला गेले हन? एक्सक्यूज मी। हाँ। कोई घर में है? की बात छै? बात ये है कि हम देखिए बिजली मिस्त्री हैं, हम बिजली चेक करने के लिए आए हैं। बिजली मिस्त्री? हाँ। यो बिजली चेक करे किया एलियै ये? आइ काल्हि परसू तऽ लइए गेलै बिल काटि कऽ, बिजली बिल। अरे बिल काटने वाला नहीं है, अरे बिजली ऑफिस से आया है। बात ऐसा है कि आप कितना बॉल जाते हैं अपने घर में, वही चेक करेंगे। क्या ठो बोर्ड गाड़ा है घर में, वही चेक करेंगे। कई गो बोर्ड नहीं छै, कई ठाम बॉल नहीं छै। एगो घर में बॉल दे छै, एगो घर में। अरे उससे मतलब नहीं है, वहाँ पे बिजली ऑफिस में यूनिट उठ रहा है ना। तो वही चेक कर रहे हैं हम घरे घरे, तो हमको चेक करने दीजिए, चेक करने अरे दीजिए। हे हे हे, आ ओहि घर में किया जाइ छै यम? ओहि घर में कनिया मनिया छै, आ मरक पुरुख नहीं छै हमरा हट! घरे। बोलिएगा, बोलिएगा खेत पे हम थाना फोन करते हैं। जा जा जा, पुलिस जा। के बुलाते हैं, सोझे अरेस्ट करके तुमको ले जाएगा। नहीं नहीं। पुलिस के कला बोलबे? किया बोले पुलिस के? नहीं तो हमको चेक करने दीजिए। हाँ तो जाओ, जाओ, चेक करो, जाओ। ऐसे करिए, आप घर से निकलिए, घर से निकलिए, कहीं और से चले जाइए। है। जाइए। हम घर से निकल के किया जाए? अरे ये आप रहिएगा तो डिस्टर्ब करिएगा हमको, इसीलिए हम कहते हैं घर से जाइए। गे दाई, गे दाई, हमर घर जाइए में ना, हम से पहले। कहाँ चल जा? अरे जहाँ जाना है तहाँ जाइए, जाइए, जाइए। देख दे, हम कतऽ चलि जाइए आँय? हम केकरा घर अंगना जाकऽ बैठबै? ई तऽ पागले मिस्त्री हमरा बुझाइए काँ। कहाँ है, कहाँ है? अरे हाँ, अहाँ? हाँ, हम। अहाँ हमरा घर में? अरे हाँ, तुम्हारे घर में आए के हैं। कहे के हाँ तो कोई देख लो ना। अरे क्या देखेगा? तुम्हारा दियादनी था, उसको हम कहे हम बिजली ऑफिस से आए हैं, बिजली मिस्त्री है, हम चेक करेंगे, आ गए। अब बिजली मिस्त्री? हाँ। अहाँ बिजली मिस्त्री बन के लिए या? अरे यहाँ खातिर हम कुछ भी बन के आबि सकै छी। जे अगर कोई देख लेते तो? अरे पगला के भेष में हो चाहे चंगला के भेष में हो, जेना हेतै तेना अहाँके दर्शन करै लए हम चलि आयब। की बताबू अहाँके, अरे यहाँ बिना तऽ हमरा नीके नहि लागैया। जखन से अहाँके देखलहुँ तखन से अहें याद आबैत रहै छी। झूठो। झूठो नहि, सही बात कहै छी। रहै छल तऽ सोहाने छलेगा, आब कारण हम ही याद अबै छी। देखियौ, केकरा नहि श्यामो झगड़ा होइ छै? आँय, केकरा नहि होइ छै? तऽ ई नहि छै से छोड़ि के चलि जाउ। आँय, अहाँ तऽ तेहन कठोर भऽ गेलहुँ, हमरा छोड़ि के चलि एलहुँ, दोसर बियाह कऽ लेलहुँ। ई एको रत्ती सोचलियै कि हमरा ऊपर की बीतते नहि बीतते? आँय, आ की हाल हेतै नहि हेतै? 2 साल तक इंतजार केली, जब कोई नहीं एली ना कोई पूछ पुछार, तै दुआरे जाके हम आगे कदम उठेली, शादी केली। हँ, बढ़िआँ केलहुँ अहाँ, बढ़िआँ केलहुँ। एगो बात बताउ। तऽ कथी, अहाँके भरोसे रहती हम जिंदगी भर पड़ल? अहाँ तऽ लड़का छी, कतौ रहब, कतौ खाइ पीब, कतौ उघरा जायब अहाँ। अच्छा ई सब बात छोड़ू, कहलहुँ भौजी से बतियाइ छलियै तऽ किया फोन काटि देलियै अहाँ? अचानक दियादनी सामने आबि गेल छलै। ओ दियादनी चलि आयल छल? हँ। देखू अब जे भेलै से भेलै। इएह घरमे रहै छियै? इएह है अहाँके सैके घर? हँ। आइये हमरो से बेहतर यऽ अहाँके सैके घर ये। हँ? आँय? चुप रहू, अहाँ से नीक है। नीक केना भेलै? आँय? होय। अरे जेहने हमर एल्बेस्टर के घर तेने तऽ ई एकरो तऽ एल्बेस्टरे के घर यऽ, अकर कहाँ कोठा के यऽ? आँय? बड़का होइल। बड़का की? आइये इएह कपड़ा सब खरीद के देने यऽ अहाँके पहिरै लए, इएह साड़ी सब? हँ। बुझियौ। आँय, तें ने कहै छी अहाँके एको रत्ती दिमाग नहि छल आ चलि एलहुँ हन दोसर बियाह कऽ के एहि घरमे। आँय, आइ जे हमरा लग रहितियै तऽ अहाँके रंग बिरंग के हम स्टैंडर्ड पर स्टैंडर्ड साड़ी सब खरीद के दैतहुँ। बज्जर खस, 2 साल रहली अंगोरा नहि भेल, आब अहाँ स्टैंडर्ड फेक है लंबा लंबा। बात करै छी। आँय, अहाँके पता यऽ ओ एल्बेस्टर वाला घर तोड़ि के आ 2 हन्ना के एकदम सुंदर कोठा के घर बनतै। अच्छा। ओहिमे अहाँके एक पर एक डिजाइन निकलतै। ओ। या अहाँ टांगि के या तऽ कपड़ा रखने छै, ओहिमे खाँचा बाइ खाँचा रखबै कपड़ा। अच्छा। बनवा रहल छी ने, ईंटा सब आइया ऑर्डर दऽ देलियै ईंटा वाला सब। ओ। हँ। कम फेकू। अरे कम नहि, फेकू, बात है कम कि बनू। दू दू टा इंदिरा आवास के पास भऽ गेलै। ओएह एतबे कहि दियौ ने, सिंपल सी बात कि अहाँके लोभावे दुआरे हम एते बात कहि रहल छी, लेकिन हम लोभावे वाली नहि छी। नहि देखियौ, लोभै वाला बात नहि छै, जे हकीकत है से हकीकत कहै छी, सही में कहै छी। गेदा गेलै देखिए मिस्त्री चलि गेलै कि हइये है अगना में तऽ कोइ नहि। साथ है तुम्हारा हमारा, किता किता घर में के बजै छै? तुम्हारा हमारा। कहलहुँ हाँ। कि अहाँ एहि घर वाला पर खुश रहै छियै? देखो आब अहाँके के बताउ, जब एते पूछै छी तऽ कहिए दै छी, एहि घरवला से हम खुश तऽ नहि छियै, लेकिन की करती, मजबूरन शादी करऽ पड़ल ना, वरना केकर मन होइ छै कि पहिला पति के छोड़ के दोसर शादी करू? अरे जे भेलै से भेलै, बात के बिसरि जाउ। अरे जे पहिलुका पति होइ छै ने उएह पति होइ छै, केतनो लाखो अहाँ विवाह कऽ लियौ ओ कखनो नहि भऽ सकैया। गेदा गेदा एहि मौगी के पहिलका घर वाला छलै तऽ किया हमरा देव से शादी करके आय एते आगि लागल रहलै या से दोसर बियाह करे के छलै एकरा से देखता। आ ई कोर फुटा बजर खसुआ की कहलकै कि हम बिजली मिस्त्री छी आ हमरा एते डरा धमका के भगा देलकै अगना में से, आ ई हमरा दियादनी के संगे घर में रास लीला कर रहल छी। भाभी की भेल? की भेल या बौआ, इहाँ न निना के कहै छी। की गे भेल? दाय गे दाय, हम नहि जनै छलियै या कि छुछियाही एहन होतै ये, ई तऽ गला कटनी है, यहाँ के तऽ गला काटि देलक ये। रे पूरा बात साफ साफ बाजू ना, बात की छै? बात ई छै कि ओकर पहिले बियाह भेल छलै हन आ उहे पति ओकरा से मिले ले एलै हन। ओकर पति आयल है मिले? हाँ, आउ ने हम अहाँके देखबै छी अपना आँखि से। देखू अहाँके छोड़ि के हमरा मन नहि करैया जाइके, नहि जाइके मन करैया, साथे चलू अहाँ हमरा साथे। मन तऽ हमरो बड़ करैत रहैया, लेकिन की करू, अब शादी भऽ गेलै ना। अरे वैसा के छोड़ू आ जे अच्छा यहाँ का- ऐसे के छोड़ू नहीं। अरे कुलक्षणी कहीं के बस चलन औरत, जब तोरा दोसर बियाह भेल छलो तो हमरा जिंदगी में किया एला, हमरा से बियाह किया केला तू? हाँ, अरे देखो बात ई छै, बात ई छै कि हम अहाँ के बतबा के बहुते कोशिश केलियै, अरे बतबा के लेकिन नहि। हिम्मत नहीं भेल हमरा। मुंह बंद राखू, हाँ मुंह बंद राखू। ऊ तो वएह मर्दबा छै जे अहाँ के ओहि सड़क पर मिलल छल ओहि दिना, और ओहो दिना हमरा से छुपेली, ओहो दिना छुपेली। अरे देखियो अब हम अहाँ से की अरे कहि बाहर निकलू, बाहर निकलू, एकरा हम बतै छै बड़का बिजली अरे मिस्त्री गर्दन- एकरा बना। गर्दन छोड़ के बात करे। बड़का बिजली गर्दन मिस्त्री छोड़- एकरा बना। अरे छोड़ दिना यार, छोड़ दिना ओकरा, छोड़ दिना। देखी तो अरे छोड़ या। छोड़ के ना देब यार, ई ककरो घर में घुस जतै कुछ बोल के। अरे धिया पुता नहीं छै। साला कहीं के। अरे छोड़ो तो हम- छोड़ो। कांड हम हम कहै छी, छोड़ो हमरा घर के, छोड़ो छोड़ो। तखन से समझ में नहीं आवे कहै छी ता। अरे ओतबे भी प्यार अगर आबैया ने तो पहले ये सोचते ओकरा बारे में, हैं? हमरा जिंदगी में आएबे नहीं करती। आइली ना तो जा रहल छी, नहीं रहे के हमरा के साथे, हम इनके साथे हाँ रहब। हाँ जाओ, हमरो रखे के जरूरत नहीं यहाँ के। आ ये केहन ओके, बात बाज औरत बोलै कहीं छी के। अहाँ, आँय? अहाँ के घर वाला रहबे करते किया हमरा दियर से शादी कैली, कैला घर में अइली? अरे छोड़ू ना भूल भाभी। छलै, गलती छलै हिनका से शादी कऽ के घर में एली हम। हमरा बद नहीं रहै चलन के। औरत कहीं यौ, के। अहाँ कहै छलियै ना, अहाँ के लऽ जायब, चलू लऽ चलू हमरा, चलू चल। अपना। अरे जाओ ना, तुमसे अच्छा लड़की खोज के शादी करेंगे। जॉब कर ले, नहीं फर्क पड़े हा। हमरो हमर जिंदगी के सहारा या हमर दूल्हा। अरे तुम्हारे जैसे औरत ना हमर पूरा दुनिया या है। अगर यही दुनिया रहता ना तो 7 गो और मर्दवा से शादी नहीं करती। चुप रहो, चलो चलो। ये कन्या भागो वाला सब। चलो चलो, तुमको हम पहले ये कहते थे ऐसा गलती नहीं करो नहीं करो, तभी भी क्या किए, हमको छोड़ के तुम दूसरा शादी कर लिए। देखे आज परिणाम क्या मिला। बुझलिए कि गलती भेले हमरा से, हमरा नहीं दोसर शादी करे के चाहे, लेकिन की करती मजबूरी ने के लिए अहाँ के इंतजार के लिए, लेकिन अहाँ हमरा देखियो झगड़ा लड़ाई केकरा घर में नहीं होइ छै, तो ई नहीं कि अपन पति के छोड़ के आ भागि जाए जे आ गलती दोसर शादी कऽ ली, जे गलती उएह औरत जाके आगे जाके फंसि जाइ छै। अरे कहलू तऽ जे गलती भेले से भेले, माफी मांगे छै, माफ कर दे, चलू अपन घर। ठीक छै चल, देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलिए हमर पत्नी केहन गलती केने छलै। आँय आइयो मियाँ बीबीमे केकरा नहि झगड़ा लड़ाइ होइ छै, एहिके मतलब कि पतिके छोड़िके दोसर विवाह कऽ ली। आँय एना करैके चाही, एनामे की होइ छै फँसि जाइ छै। आँय नहि एम्हरके नहि एम्हरके कतहु भऽ कऽ नहि रहै छै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे पहिलुका पति रहए ओकरे धऽ के रही, ओकरे साथे जिन्दगी बिताबी, एना नहि कि ओकरा छोड़िके झगड़ा लड़ाइ भेल आ दोसर बियाह कऽ ली। एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर कनियाँ करै छै।